सार अरे सार जोकर बन के घूमी छै जोकर बन के आँख में बट्टा मुसार न देखे छी कते दूर से ठोकर मार देलक चोट लागि गेला हाँ? की भेला ई सब कथी हो गेलो रे की कया भैया हमर सार भैंसी हमर सार न मटका भैंसी है से हमरा ले बाहर के मारी अब ए मटका ना उ गोरका वाला तोर सार आइल से ओ भैया उहे उहे सार गोल का लेबार लेबार के मारी अब अरे तो डोका तोरा पीछा कला पड़ल हौ की कहे भैया बड़ी दुख के बात है हमर घर वाली हमरा छोड़ के भाग गेल नैरा आ नैरा से गेलिए ओकरा लाबऽ के लागी तो ओकर भाई ओकर माता ओकर बाप तीनू कोई मिल के हमरा मारलक आ देखी जो मुंह कान के केना हालत बना देने है आ उहे बात हम अपन घर वाली के कहलिए तो उहे सार लगा देली ओकरा पीछा ओकरा पकड़ के लगा आरो मार सार छै तऽ मौका बुझले बहु तऽ सम्हरै छौ ने तब ने बहु हाथ से कुचाई खा के चलि अबै छै देखो भैया ए, मौका नहीं का हमरा तोरो से झगड़ा भऽ तोहर जेतौ। सार रहल भेटल हमरा गाछी में बुझले हाँ तब थरकनाइ थरकैलिए साले के गेले पठिया के ले जब उठा के खल्ला उड़ा देबू साले डोका ना चिन्ह छियै मार ना तऽ डराइ छै काला तू डराइ छियै भैया गोर लागे कहै छियै गोर लागे छियै तोरा हे हमरा बचा ला ओकरा से ओकरा बड़ बचा मार लेबू। मारतै हमरा गांव के आदमी के साला के बाहरी के आदमी कथी कर लेत रहे से- ढल्ला उड़ा देबे ओकर तू ना डरो चल हमरा जोरे तो चला ना बचा लिया रे सार हट के रहना गर्मी है तोरा ना कोई कथी कर चला हाथ चल पकड़ ला आय निया आ मारतै तब आ सुन त हम कहै छियौ हाँ। बहू के जे एते दिन से छोड़ले छी नहिरा में त लाबे ना आबै छौ घरे तोरा ओ बाबू कते हम कहे लाबऽ जाइ छी तऽ मारि के भगा दे त सीधा बात फाइनल कर कह तू हमरा घरे चलबे कि न चलबे कि छोड़ दियौ तलाक दे दियौ दोसर बियाह करू से बात के धमकी दै ने ओकरा दोसर बियाह केना कली दोसर बियाह कोई हमरा जोरे आप करती बियाह उहे से कऽ लेलखिन है ऐ चल ठीक है तोरा हम लड़की खोज देबै एगो। कोई देबा हाँ, चल रिया गे बेटी तू कथी लेबी दोकान पर चकोपा क्या टा लेबी एनी ताक ना चारिटा आ तू मम्मी के केला हरान करै छी मम्मी मारबो करे हौ आँय आ तोरा मौसी के नाम कथी हो आँय अंजुला अंजुला नाम हौ ए ए, बड़ बुधियार है हमर बेटी रे अरे के होबी के है तू नहीं चिन्है छी हमर भतीजी है हाँ लोहनी दोसरे के जनमल खेलेबे या अपना तऽ होतौ नहि या अपना तऽ रण छै नहि कोई अपन बेटी देतौ नहि बियाह होतौ चढ़वा कहीं के तोरा जाके मोन पपिया नहीं है हमर बुझलिए हमरा भाई के बेटी है तो हमरो बेटिए भेलै बुझलिए हमरा शादी बियाह के ओते शौक नहीं लागल है बुझलिए मम्मी जी आप लोग क्यों इतना हल्ला कर रहे हो शुभ शुभ काम में चलिए ना देरी मत कीजिए आइ गाय तू शुभ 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 काम कथी करऽ जाइ छै कोन तीर मारऽ जाइ छी से वो तुमको बोल दूं मैं आ कनिया चलो ओइ थुर थुर से मुंह लगैबा देखे ने तो खुरपी जिका मुंह आइ हाँ तोरो से बड़ खराब छी पहिने अपन नेना में मुंह देख कऽ पाप मोन पपिया हो तो कुछो नहीं होतो जीवन में सफल कहियो नहीं हेबे कोनो चीज ए, बुझलिए ऐसे बात मत बोलो ठीक है जो काम के लिए जा रहे हो वो काम करने के लिए ए जाओ। तू तो चुपे रह तू तू तो तो एक कुछ नंबर के डनिया हैं? छै हमरा कनिया पर जे औंरी देखै जे औंरी काटि देब सब देखिए और ई तू दोसर के कट्ठी काटबी तोरा जे गर्दन कटतू ना तहिया पता चल ए मम्मी जी चलिए इसका बात सुन ले पागल औरत सब नहीं तन पागल हो तो तोर खानदान तोहर बाप तोहर भाई बजर खसा के ए रे साले रे सार छोड़ ना रे सार नहीं छोड़बो भाई सार बाप के धमकी दै छै घर चलि के राव सार गाड़ि पर भी तू चल रे सार चीज आवो रे छोड़ ना रे भाग सारे ला जीजा पीजा नहीं चलतो मर जाबो तो सार बहन भी तो आ जाता सार तोरा मर हो नहीं देबो तरपाबो तरपेबो तरपा तरपा के सार सार मार कते भारी है ओ बाऊ बाऊ रे सार छोड़ ना रे बात बुझ रे नहीं रे सार ओ बाऊ साला ई दुनिया खराब है। पठिया के कोन चक्कर लागि गेलै कते कहलियै पठिया चल हमरा घरे रहिए न हो तू कतहु न भैया तू कहि देला हम अपने घरे जाइ छी न कतहु होय हम कहली हो कतहु होतौ तऽ कहिहे आ कोन जरूरी बहूके छोड़ि के एनी रहैके होय माय कहाँ है? माय ठसके माय ए, कहाँ चलि गेलै ई सब माय छै ठसके ठसके ए तोरी के कहाँ छोड़ के चल जाइत रहै छी सब घर टोला में न त है कहीं गल्ला पकड़ के चीर देबौ आय चुप दीदी के तऽ दुख केला दै छी तू हम नहि दुख दै छी नहि दुख दै छियै नहि दै छियै चल चुक चुक तू हमर दीदी के गलत केला कहली आय गलत कहली दादा के तोर दीदी के कल के गलत चले हम नहीं कहलिए तोर दीदी दिया चुप। गलत चले हाँ नहीं छी तू गलत तू तो सार एक नंबर के कोरिया आदमी छी नहीं कमे भी नहीं धमे भी तो खिए भी कतऽ से अब तब ना अभी हमर दीदी हमरा एठिन जाके बैठल है अभी जे घून लग गेल देह में कमै थी त- ए सार ए मैंने बात चुप सार चुप तभी से चुप चुप कहने छी सार बंद कर ली मुंह आय सार जेत जीजा होबो जीजा पा तू तभी छी सार पाप लिख दो हां और हमरा पाप सार थपिया देबौ जे कह से सीधे सीधे चल घरे नहीं तन गाड़ी में सीधे बान्हबौ घिसियन है घरे ल जे कहै छी मतलब जे कहै छी से करियो घर चल बाबा मम्मी जी आज ना मैं बहुत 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 ज्यादा खुश हूँ हमहूँ बड़ खुश छी कनिया क्योंकि इतना ज्यादा मेरी अपनी मम्मी भी नहीं मानती जितना आप मानती हो। मेरी एक बोली पे आपने सारा संपत्ति मेरे नाम कर दिया। मैं तो बहुत ज्यादा खुश हूँ। हमहूँ तोरा अपन बेटी मानै छियै कनिया, बुझलह? ताहि दुआरे अपन सब सम्पत्ति तोरा नाम कऽ देलियह। कहलियह गा ओहि कंपनी वाला लग फोन कर ने, एगो स्कूटी लेती आ पूरा गाँव ओहि स्कूटी पर चढ़ती। मम्मी जी इस उम्र में आप स्कूटी लेंगे? स्कूटी आप पे अच्छा नहीं लगा, आप तो एक बूढ़ हो गए, कहीं जाएंगे हुची काची में डार्क सरक जाएगा तो फिर हो जाएगा। मैं बोल रही थी कि आप कार लीजिए। कनिया तू सही बात कहलह, कार तऽ यारो बढ़िआँ चीज भेलै गदैया, लेकिन हमरा कहाँ कहबै है कार। तो क्या हो गया मम्मी जी, आपको चलाना नहीं आता है ना, तो मैं ड्राइवर लगा दूंगी आपके लिए, ठीक है ना? हाँ ठीक। और मैं कह रही थी कि ये मुझे दे दीजिए ना, मेरे हाथ में रहेगा तो ठीक रहेगा। ठीक है बात कहलह। चलिए चलिए। काम वाली का किया कतऽ गेल छलै तू साउस को? कतऽ जेबै तू? कैला हमरा टोकि देलह? छोट मोट आदमी सँ आब गाम वाली नहि है बास वाली, हम मलकाइन भऽ गेलियै, कंपनी के मलकाइन। ये काकी के लाग जन ओना धधाइ छियै, कोनो लॉटरी लागि गेल छियै? आगि जकाँ नहि धधै छियै हम, आइगे छियै आइगे। हटि कऽ रह नहि तऽ चढ़ि जेबै आ छाउर बनि कऽ उड़ि जेबै। ये काकी कैला ओतऽ ऐठै जुठै छी? कथी वाला कतऽ गेल छलु अनी वहाँ कहू ना। अच्छा सुनिए, मैं बोल रही हूँ, मैं और मेरी सासू माँ गई थी मालपोत। मालपोत पता है तुमको? है कनिया तू चुप, हम कहै छियै है माल पोत में जमीन रजिस्ट्री नहि होइ है, ओहियो गेल छलियै, अपना पुतहुआ नाम पर सब जमीन धऽ देलियै यऽ। हाँ तुमको कोई प्रॉब्लम है नहीं है ना? चलो मम्मी जी। ये काकी जुआनी में कथी दिमाग नर्वस आ गेल है, सब पूरा जमीन जथा पुतहु के नाम पर कऽ देलियै अभी ते आय। गे चमचिकनी तोरा कैला छाती फटे हो गे? अपना पुतहुआ जमीन रजिस्ट्री करू, मकान करू या कुछो करू, तू कैला फड़ै छै मुँह? ये काकी अपन हाथ मुथी ने अपने सकत कऽ के करा के चाही, बुझलियै ने? अहाँके बड़ पछतेबै, बुझलियै ने? तर पछतेबै गे? गे बुझै छी फैक्ट्री के मालकाइन सब बतिया रहल छै। हो गए सब जो सब छोट आदमी हमरा सब या बाप। अहाँ जोर के मुँह लगेबा करत से। तोरा सब मुँह लगाय वन मुँह बाक थू। ए कनिया चल, तू ने टोल पसर के छाती फटै हो। हाँ वो तो फटे हैं, चलो। हाँ बुआ गे गर्मी लागे हौ? हैं घरे नहीं जबिए? मम्मी के याद नहीं आबो तोरा? नहीं आबो? मम्मी लग कहियो नहीं जबिया, तू ओतऽ ही रह, तोरा स्कूल में नाम लिखा देबो किया आ सब दिन तोरा टिफिन बना देबो आ बस में पढ़े ला चल जिहे। के कथी कर देबो तोरा? तू पढ़ा देबे। पढ़ा देबो आ स्कूल में नाम लिखा देबो, ड्रेस सब कीन देबो। अच्छा। चोको पान लेबिहे? अच्छा सब कीन देबो। किया तुम्हारी बेटी है लक्ष्मीया बेटी है रिया, देखा है बुआ? ए इंद्रजीत से। हाँ बम बम। रे के होई? हमर भतीजी है। ए बउआ हमरा चिन्है छी? हमरा चिन्है छी आय? कहने चिन्है छी। हम क्या होबौ? अंकल। अच्छा अरे आ कहलियो पोठिया कहाँ है रे? पोठिया के हम ठीका लेने छियै। रे बहि के हमरा कहलकै हो भैया हम जाइ छी अपना घरे, हमरा कथू न होइत बलू आ घरे हेबे न करी अभी। ओकरा ई लुच्चा लफुआ सबके निकम्मा सबके हम ठीका पटा लऽ के नहि बैसल छी। आइ हो आ तू कतऽ निमे बोआल फिरै छ? बौआ आइ न हम कनी चौक पर जाइ छी चाय पियो। चाय पिया जाइ छ? घरमे बना के नहि दै है ठसकी बहु तोहर से? रे ओ कहाँ है घरे? घरे रहै छी तऽ थोड़ी जाइ छी हम चौक पर पिए। आइ न है तै पर जा रहल छी। ओ बम बम भैया एगो बात कहिया? हाँ। तोरा सन के पतित हम नहीं देखलिए, बुझला? देख, हमहूँ तोरा न बजैती, एही लागी टोकि देलियौ हँ कि हम कथू करै छी, तोरा घरमे कथू होइ छै, हम जाइ छी तोरा कथू कह। हम नहीं नहीं कह, हम कोनो गलत करबे तऽ कथी तू हमरा नहीं कहि सकै छह? रे तू अपना घरमे गलत कर सही कर वैसे हमरा नहीं मतलब, ई दुनिया कहा कहंती वाला नहीं आब। तोहर माय आ तोहर घरवाली ने बड़का साजिश रचि रहल हँ, ते बात बुझल? दुनू के देखलिए ग हम एकदम मेल मिलाप कऽ के कहै छलै शुभ काम करऽ जाइ छै, पता नहीं तोहर माय सब कोन महात्मा भऽ गेलै कि कते शुभ काम करै लए जाइ आ छै। हम कहै छी साजिशे हमर घरवाली आ हमर माय रचै छै तऽ कथी कऽ लेबही तू? ओ हम तोरा कथी करबह? तोहर फ्यूचर बर्बाद हो, तोहर जिंदगी बर्बाद है तऽ हमरा कथी हेतै? आँय, एहने बात बजै छै हमर जीवन बर्बाद हो जेतै। हम अपना जीवन ला सोचि के छी रखले आ सोचि सोचि के चलै छी। कथी छ तो रखने? अपना जीवन ला सोच ना। अपना जीवन ला एको धूर रखने छ तो अपना ला? जे दोसर के धिया पुता खेला खेला के गुजर बसर करी छै। हम देख आँय? दूसरे के धिया पुता खेला के खुश छी, कोनो हो ई हमर अपन खून है, बुझला? पराया नहीं है। कथी भऽ गेलै? हम बियाह शादी नहीं करबै, ओकरे पोसबै पालबै, की भऽ जेतै ई से? अच्छा हो से त ओ बउआ, अंकल से बच के रहिए, बुझले? तोहर अंकल हौ अथी मुखिया में लड़तौ, बुझले? सीधा सीधा बात कहै छै, देखै छी छौड़ी हंसी छै। बुझलह? ताहि दुआरे नीक बात कहै छै भैया, अभी तो तोहर टाइम छौ, बुझलह? अपना बारेमे सोच आ जतऽ भाभी गप नहि कर। ले न तू समझ जो कथी कहि देलियौ, हम कथू करब तू हमरा घरे नहीं है, हमरा कथू न कहिए। अच्छा ठीक है, नहीं कहबह जा। हाँ। आ तूहो नहीं कहियो कुछो तऽ हमरा यह पैर पर गिर गिर। कल हम तोरा कथू कहे, हमरा तोरा से कोई मतलब न। अच्छा ठीक है, ओ तऽ तोरा समये बतेतऽ, टेंशन नहीं ल। लुखी जाके जे घूरै छै पूरा निकलता तोरा। चुप बेटा।